नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक क्षेत्र भरि के खबर पर एक बेर नजर डालैत अपने सबके बतबैत चली जे मारपीट मामला के एकटा आरोपित गिरफ्तार भेल अछि। ओतहि 15 लीटर देसी शराब एवं एकटा टेम्पू संगे एकटा धंधेबाज गिरफ्तार। एफआईआर मधेपुर थाना के रामबाग चौक के निकट धरायल शराब के धंधेबाज। और ओतहिए अपने सबके बतबै चली तऽ मधेपुर थाना पर 234 लीटर जब्त शराब के कयल गेल विनष्टीकरण। चारिटा अलग अलग कांड में जब्त शराब के विनष्टीकरण कयल गेल। विस्तृत जानकारी दैत अपने सबके बतबै चली तऽ मधेपुर थाना पर आइ चारिटा अलग अलग मामला में जब्त शराब के विनष्टीकरण कयल गेल। ई विनष्टीकरण बिहार मद्य निषेध सह उत्पाद अधिनियम 2016 के तहत कयल गेल। ई कार्रवाई जिला समाहर्ता मधुबनी के आदेशानुसार मधेपुर थाना परिसर में कयल गेल। सीओ मधेपुर सह दंडाधिकारी पंकज कुमार सिंह के उपस्थिति में शराबक बोतल के फोड़ि के गड्ढा में डालि देल गेल और तकर बाद ओकरा ऊपर से मिट्टी से बंद कऽ देल गेल। थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे चारिटा मामला में जब्त कुल 234 लीटर शराब नष्ट कयल गेल अछि। नष्ट कयल गेल शराब में 184 लीटर विदेशी, 45 लीटर नेपाली देसी शराब तथा 5 लीटर चुलाई देसी शराब छल। मौका पर सीओ एवं थानाध्यक्ष के अलावे एसआई सुदर्शन राम, एएसआई शंभू कुमार, श्रवण कुमार यादव, मुरली पासवान सहित अन्य पुलिसकर्मी एवं चौकीदार उपस्थित छलाह। ओतहि 15 लीटर देसी शराब एवं टेम्पू के संगे एकटा धंधेबाज गिरफ्तार भेल अछि। मधेपुर थाना के रामबाग चौक के निकट सँ पुलिस 15 लीटर देसी शराब एवं एकटा टेम्पू के संगे एकटा धंधेबाज के धर दबोचलनि। धरायल धंधेबाज वीरपुर गांव के भरत राय 26 वर्षीय बतायल गेल अछि। ओ खुद टेम्पू चला रहल छल। टेम्पू में एकटा गैलन में 15 लीटर देसी शराब राखल छल। ई कार्रवाई एएसआई श्रवण कुमार यादव एवं एएसआई मोहम्मद फहीम खान, चौकीदार जब्बार मंसूरी एवं मोहिउद्दीन के सहयोग से गुप्त सूचना के आधार पर केलनि। थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे पुलिसकर्मी उक्त दुनू चौकीदार के संगे जांच में निकलल छलाह। जेनहिए पुलिसकर्मी रामबाग चौक पर पहुंचला कि वीरपुर के तरफ से टेम्पू में देसी शराब लए के आबि रहल तस्कर भरत राय गाड़ी मोड़े के कोशिश करऽ लागल। फेर ओकरा चौकीदार सबके सहयोग से पकड़ल गेल। जांच में टेम्पू में गैलन में राखल चुलाई शराब बरामद भेल। थानाध्यक्ष कहलनि जे शराब तस्करी में उपयोग कयल जा रहल टेम्पो का सेहो जब्त कऽ लेल गेल अछि। धरायल युवक के विरुद्ध शराब तस्करी के आरोप में एफआईआर दर्ज कऽ के न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। ओतहि मारपीट मामला के एकटा आरोपी गिरफ्तार भेल अछि। मधेपुर थाना के भीड़ भगवानपुर गाम निवासी दिनेश मुखिया के पुलिस गिरफ्तार कऽ लेलनि। हुनकर गिरफ्तारी एएसआई मुरली पासवान पुलिस बल के सहयोग से सोमदिन राति में केलनि। ओ थाना में दर्ज मारपीट के एकटा मामला में आरोपित छथि। थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि धरायल आरोपी के न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र किछु नव जानकारी के संग, क्षेत्र किछु नव खबर के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जो खबर निक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।